जय श्री सीताराम, जय गौ माता, जय गोपाल। आइ जन्माष्टमी पर्वके विषयमे अहाँ सबके समक्ष चर्चा करब। मिथिला 24/7 पर अहाँ सबके स्वागत अछि। अपन ई भारतवर्ष त्यौहार महोत्सवके पर्व अछि। पूरा वर्ष कोनो ने कोनो त्यौहार होइत रहैए, जाहि कारण भारतवर्ष आओर मिथिलाञ्चलके विशिष्ट महत्ता देल गेल छै। प्रत्येक संवत्सरके परिवर्तन पर कोनो ने कोनो त्यौहार, प्रत्येक ऋतुके परिवर्तन पर त्यौहार, प्रत्येक माह त्यौहार, आओर सूक्ष्म रूपसँ कही तऽ निरन्तर प्रत्येक दिन कोनो ने कोनो त्यौहार अपना भारतवर्षमे होइत रहैए। प्रत्येक वर्षके तरह एहि वर्षमे 12 अगस्तके जे जन्माष्टमीके पर्व भगवान कृष्णके मङ्गलमय प्राकट्य महोत्सव हम अहाँ सब मनबै छी, जकरा जन्माष्टमीके नामसँ सब जनै छियै। आइ किछु विशेष बात अहाँ सबके समक्ष बतायब। प्रायः प्रश्न अबै छै कई व्यक्तिके कि जन्माष्टमीके पर्व 2 दिवसीय किया होइ छै, जेनाकि 11 तारीखके जन्माष्टमी आओर 12 तारीखके। तऽ 11 तारीखके जे जन्माष्टमी छल से स्मारकके लेल, आओर 12 अगस्तके जे जन्माष्टमी यऽ से वैष्णवके लेल। ज्योतिष शास्त्रके अनुसार जे वैष्णव समुदायके संत महापुरुष छथि, वैष्णव सम्प्रदायमे उदया तिथिके विशेष महत्ता देल गेल छै। काल्हि 9:07 पर अष्टमी 11 तारीखके लागल आओर 12 तारीखके 11:17 तक अष्टमी तिथि रहत। तऽ सूर्य उदयके समक्ष जे तिथि रहै छै तकरे उदया तिथि कहल जाइ छै। आओर वास्तविक रूपमे भगवान श्री कृष्णके जे जन्म भेल छनि, भादव मास पक्ष अंधियारा, नखत रोहिणी दिन बुधबारा। भाद्रपद मास कृष्ण पक्ष अष्टमी तिथि बुधवार और रोहिणी नक्षत्र। तो 12 तारीख का माह भाद्रपद पक्ष कृष्ण पक्ष और बुधवार सेहो यह। तत्पश्चात रोहिणी नक्षत्र रात्रि में 1:38 से 3 बज कऽ किछु मिनट पर्यन्त रोहिणी नक्षत्र सेहो रहत। तऽ ताहि दुआरेसँ वैष्णव समुदायके लेल आइ जन्माष्टमी 12 तारीखके ई पर्व मनायल जायत। आओर प्रायः सनातन धर्मके जतेक मुख्य त्यौहार छै ओ 2 प्रकारसँ मनायल जाइ छै। इएह कारण अछि स्मारक आओर वैष्णवके वजहसँ। पूजनके किछु विशेष विधि, पूजनके विशेष मुहूर्त रात्रि बारह बाजि कऽ पाँच मिनट से 12:47 तक के मुहूर्त यऽ पूजनके। मिनिमम 43 मिनटके ई पूजनके मुहूर्त अछि। एहिमे एकर व्रतके नियम आओर विधि की छियै? दिनमे व्रत रही, रात्रिकाल किंचित फलाहार लए कऽ रात्रि मध्य रात्रिमे भगवान कृष्णके पूजा भेल छनि, तही अनुसार रात्रिमे तिलके जलसँ स्नान कए कऽ भगवान के आराधना करी। तिलके विशेष महत्ता बतायल गेल छै, कियाकि जहन भगवान श्री कृष्णके प्रादुर्भाव भेलनि, महोत्सव मनायल गेलै नन्द गाँवमे, तऽ नन्द बाबा 7 तिलके पहाड़ ब्राह्मणके दान केने छलखिन। आओर तिलके जे उत्पत्ति छै, जहन बाराह भगवान पृथ्वीके निकालैके लेल गेलखिन तऽ हुनका शरीरके जे पसीना छलै, ओहि पसीनासँ तिलके उत्पत्ति भेल छै। ताहि दुआरेसँ तिलके विशेष महत्ता यऽ। तऽ नहि पूरा विशेष तिल दियै, कमसँ कम दू चारिटा तिलके दाना खसा कऽ जलमे ओहि जलसँ स्नान करी। स्नानके पश्चात नवीन वस्त्र, यज्ञोपवीत आदि धारण कए कऽ भगवानके आराधनाके लेल बैसी। सर्वप्रथम भूमि पूजन, दीप पूजन, तत्पश्चात वरुण सहित भगवान श्री कृष्णके प्रतिमा विग्रहके स्थान वहाँ ओतऽ ली आओर षोडशोपचार पूजन करी, आरती करी। आरतीके पश्चात भोग प्रसाद वितरण करबाक चाही। प्रायः देखैके लेल भेटैए कि व्यक्ति जन्माष्टमीके दिन खीराके विशेष महत्ता बतायल गेल छै। सबके देखै छियै खीरा खरीद कऽ अनलथि, ओहिमे भगवानके शालिग्राम या गोपाल जीके राखि कऽ फेर जन्म करेलथि। तऽ ठीक छै, परन्तु कोन खीरा हेबाक चाही, ई जानकारी अवश्य हमरा अहाँ सबके रखबाक चाही। खीरा जे आनी ओहिमे डण्ठल हेबाक चाही, किएकि जहन कोनो भी बालकके जन्म होइ छै तऽ नालक छेदन होइ छै, तऽ खीरामे जे डण्टी रहै छै ओहिमे नालक छेदन करी। फेर खीराके मध्यमे शालिग्राम या भगवान बालकृष्ण लालके विद्यमान कए कऽ ओहिसँ हुनकर जन्म कराबी। आओर भऽ सकय तऽ खीरामे एक दूटा पत्ता सेहो लागल रहबाक चाही। ई विशेष नियम होइ छै। आओर पूजन कखन करी, एहि विषयमे विशिष्ट बात। किछु महोत्सव विशेष होइ छै, किछु रात्रि विशेष छै सनातन धर्मके, जेनाकि शिवरात्रि भए गेल, दीपावलीके रात्रि भए गेल आओर जन्माष्टमीके रात्रि भए गेल। एहिमे पूजन कखन करी, प्रायः प्रश्न अबै छै। तऽ एहिमे 4 प्रहरके पूजन कयल जाइ छै। आब अहाँ पूछब कि 4 प्रहरके पूजन केहन होइ छै, तऽ प्रातः सूर्य उदयसँ लए कऽ 4-4 घंटा पर या पंचांगमे देख कऽ प्रथम प्रहर, द्वितीय प्रहर, एहि हिसाबसँ 4-4 घंटा पर पूजन करी। आओर रात्रि मध्य रात्रिमे जे 43 मिनटके विशेष मुहूर्त देल यऽ ताहिमे भगवानके पूजन अभिषेक आदि कए कऽ भगवानके जन्म उत्सव मनाबी। जे प्रकारसँ नन्द राय जी गोकुलमे भगवानके नन्द उत्सव मनेने छलथि। जन्माष्टमीके बहुत बहुत बधाई अहाँ सबके। जय श्री राधे, जय श्री सीताराम।